सर्वरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्णस्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा। श्री बाके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बाके बिहारी तेरी आरती गाऊं। कुंज बिहारी तेरी आरती गाऊं। कुंज बिहारी तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे आपको मनाऊं। आरती गाऊं प्यारे आपको मनाऊं। श्री गोपी मुरारी तेरी आरती गाऊं। श्री गोपी मुरारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट तेरे शीस पे सोहे। मोर मुकुट तेरे शीस पे सोहे। प्यारी बंसी मुनि मन मोहे। प्यारी बंसी मुनि मन मोहे। चरणों से निकली है गंगा प्यारी। चरणों से निकली है गंगा प्यारी। जिसने सारी दुनिया तारी। जिसने सारी दुनिया तारी। मैं उन चरणों में शीस नवाऊं। मैं उन चरणों में शीस नवाऊं। श्री बाके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बाके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो। श्री हरिदास के प्यारे तुम हो। मेरे मोहन जीवन धन हो। मेरे मोहन जीवन धन हो। श्री चरणों में बलि बलि जाऊं। श्री चरणों में बलि बलि जाऊं। श्री बाके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बाके बिहारी तेरी आरती गाऊं। प्रेम सहित जो आरती गावे। प्रेम सहित जो आरती गावे। श्री राधा माधव पद पावे। श्री राधा माधव पद पावे। मैं उन चरणों में शीस झुकाऊं। मैं उन चरणों में शीस झुकाऊं। श्री बाके बिहारी तेरी आरती गाऊं। बाके बिहारी तेरी आरती गाऊं। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे हरि बोल। कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। हरि बोल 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 बोल हरि बोल बोल हरि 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 बोल हरि। जय जय श्री राधे राधे जय जय श्री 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 राधे। સૌ ગોટે બેસી જાઓ। बोले प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की जय। श्री सदगुरुदेव भगवान की जय। सकल संत समाज की जय। श्री नाम संकीर्तन की जय। अनंत कोटि वैष्णव की जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। श्री वेदव्यास भगवान की जय हो। श्री सुखदेव जी महाराज की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। हरि ओम जज्ञेन जज्ञमय तदेवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्नोतिहनाकं महिमानः सचन्द यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ सेवन्तिका बकुलचम्पकपाटलाब्जे पुन्नागजातिकरवेररसालपुष्पै बिल्वप्रवालतुलसीदलमञ्जरेवे त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वर गृहाण परमेश्वरी। ॐ एष मन्त्रपुष्पाञ्जलिः समर्पयामि। ओम श्री सांग सायुध सवाहन सपरिवार भगवते श्री राधा कृष्णाभ्यां नमः। ओम श्री पुराण सम्राट श्रीमद् भागवत महा पुराणाय नमः। हरि ओम तत्सत। श्रीमते श्री कृष्ण चंद्राय गुरुनाम गुरवे नमः। ओम नमः परमहंसा स्वादित चरण कमल चिन्मकरंदाय भक्त जनमानस निवासाय श्री कृष्ण चंद्राय भक्त जनमानस निवासाय श्री कृष्ण चंद्राय। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी त्वां नमामि हरिप्रिये। हे कृष्ण करुणा सिंधो दीन बंधो जगतपते गोपेश गोपिका कांत श्री राधा कांत नमोस्तुते। कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंद गोपकुमाराय गोविंदाय नमो नमः। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए नाशहि विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास। जन्म जन्म मोहि दीजियो श्री युगल चरण को वास। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन जी। उलंग सिंधो शलिलम शलीलम यह शोक वहनी जनकात्मजाया आदाय तेनैव ददाह लंकां नमामि प्राञ्जलिराञ्जने। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमः। सिय राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जोग पानी। धर्मः प्रोजित कैतवोत्र परमो निर्मत्सराणां सदां वेद्यं वास्तवमत्र वस्तु शिवदं तापत्रयोन्मूलनम्। श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परेरीश्वरः सद्यो हृद्यवरुध्यते कृतवे शुश्रूषुभेस्तत्क्षणा। गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय। राधा रमन हरि गोविंद जय जय, राधा रमण हरि गोविंद जय, गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय राधे गोपाल जय जय। राधा रमण हरि गोविंद जय जय। राधा रमण हरि गोविंद जय। राधा की जय जय, रुक्मणी की जय जय। राधा की जय जय, रुक्मणी की जय। मोर मुकुट बंसी वारे की जय जय। मोर मुकुट बंसी वाले की जय। ब्रह्मा की जय जय, विष्णु की जय जय। ब्रह्मा की जय जय, विष्णु की जय। मोर ब्रह्मा की जय जय, विष्णु की जय जय। ब्रह्मा की जय जय, विष्णु की जय। उमापति शिव शंकर की जय जय। उमापति शिव शंकर की जय। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण जय हो। कृष्ण कृष्ण राधे राधे, श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। बोले प्रेम से राधा रानी सरकार की, श्री सदगुरुदेव भगवान की, सकल संत समाज की, श्री नाम संकीर्तन की, अनंत कोटि वैष्णव की जय जय। श्री राधे श्याम नाम महाराज की जय जय जय। श्री राधे श्याम नाम महाराज की जय। राधे। ब्रह्म मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वरुणालय भक्त वांछा कल्पतरु भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु रास रासेश्वरी ब्रजपुरेश्वरी अखिल ब्रह्मांडेश्वरी श्री राधा रानी अनंत श्री समलंकृत परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान भागवत भगवान के चरण कमल मुकोटि शह दंडवत प्रणाम करित संपस्थित समस्त श्रोतावृंद भक्तिमती मातृशक्ति सब गोटे के व्यासपीठ से बारंबार वंदन करी छी। सब गोटे के राधे राधे, प्रेम से कहियो राधे राधे। जब द्रवहि दीन दयालु राघव तब साधु संगति पाई। भाग्योदयन बहु जन्म समर जितेन, सत्संगमम च लभते पुरुषो यदावे। अज्ञान हेतु कृत मोह मदांधकार, नाशम विधाय तदोदयते विवेकः। पद्म पुराण में कहै छथिन देवर्षि नारद बाबा, जे जखन भाग्य के उदय होइ छै तखने जीव सत्संग में प्रवेश करै छै, सत्संग के प्राप्ति करै छै। भाग्योदयन बहु जन्म समर्जितेन, अनेक जन्म जन्मांतर के जे समार्जित पुण्य, ओहि पुण्य प्रसादात जीव सत्संग के लाभ प्राप्त करै छथि, अन्यथा सत्संग बहुत दुर्लभ छै। सत्संगति दुर्लभ संसारा, निमिष दंड भरी एको बारा। सत्संग ककरा कहबै? कहलखिन भगत के संग, भगवान के संग, भगवानक कथा के चर्चा, यह सत्संग छै। जखन हनुमान जी महाराज लंकनी के मुंह कान फोड़ देलखिन एक मुक्का में, लंका में प्रवेश करे से पूर्व मुठिका एक महाकपि हनी रुधिर बमत धरणी धनमनी। पहिले बुझलखिन लेकिन नहीं बुझलखिन, तो तखन कहलखिन सत्संग तो हमरा सब में सब तरह के छै, तू केहन सत्संग करबा से बाजा। तो पहिले बुझलखिन बात से नहीं, बात से बुझलखिन तहन मुक्का देलखिन। और जखन ओकर सोनित बहले तो पाप वाला रक्त बहि गेलै, तो हाथ जोड़ के कहै छै हनुमान जी से, तात मोर अति पुण्य बहुता, देखो नयन राम कर दूता। हमर बहुत पुण्य है जहाँ के स्पर्श हमरा प्राप्त भऽ गेल। जखन बड भाग्य होइ छै जीव के तखन भगवान के भक्त के दर्शन होइ छै, देखो नयन राम कर दूता। तो हम सब भगवान के दूत छियै, सेवक छियै, दास छियै। तैं वैष्णव संप्रदाय में जखन जीव दीक्षा ग्रहण करै छथि तऽ दीक्षा ग्रहण केलाके बाद नाम में दास लागि जाइ छै। झा, मिसर, चौधरी, ठाकुर, रायजी, ई सब तो समाज में हमरा राजा महाराजा जे दऽ देलथि नाम ताहि अनुसारे टाइटल चलि रहल है। लेकिन भगवान के एकेटा टाइटल छै, हरि को भजे सो हरि को होई, हरि को भजे सो हरि को होई। तो भगवान के जे भक्त छथिन तिनका में दास लागि जाइ छनि। रावण पुछलखिन हनुमान जी से अपना परिचय दीजिए, तो कहलखिन दासो हम कौशलेन्द्रस्य, हम कौशल नरेश चक्रवर्ती सम्राट श्री श्री 108 श्री दशरथ जी महाराज के जे सुपुत्र श्री राम जी, हुनकर हम दास छी। दासो हम, दासो हम कौशलेंद्र से। उनका दास कहे में कनियो खराब नहीं लगले। आइ काल्हि हमरो सबके बहुत लोग मैसेज कऽ दै छथि, अपने कैस्त छियै, दास जे लागल छै हुनका बुझबै छियनि सरकार नाम देने छथिन ने, तऽ सरकारमे ताहि दुआरे फेसबुक पर मे दूटा आईडी चलै छै, एकटा नटवर नारायण झा के नाम से और एकटा नटवर नारायण दास जी महाराज के नाम से। लोग के कंफ्यूजन नहीं होय। एहि तरह भगवान के भक्ति मार्ग में दास लागि जाइ छै। कालिदास, गोस्वामी तुलसीदास, गोस्वामी श्री कबीर दास, श्री सूरदास, एहि तरह लागि गेलनि सबके। भगवान के जे भक्त होइ छथिन हुनका में दास लागि जाइ छै। हमर सबके बड़ भाग्य है जे हमर सबके गार्जियन स्वरूप बहुत रास महापुरुष सब बैसल छथि, जाहिमे कुंती भैया सेहो हुनकर आगमन भेलनि, बहुत बहुत स्वागत करै छियनि। हमर सबके बचपन के गुरुजी, हमर सबके गाँव के आदरणीय श्री जोगे मास्टर साहब सेहो उपस्थित छथि, और रैयाम गाम से भगत जी सेहो रोज अबै छथि, शायद काल्हि आयल छलियै, छुटि गेल रहै जी। तऽ एतऽ शंकर भैया के द्वारा किछु प्रसादक व्यवस्था छै, तऽ अबियौ अहाँ सब ग्रहण कऽ लियौ, अबियौ बारी बारी से, ई भगवान के प्रसाद छियनि पटका, भाई अबियौ। एक हाथ से कनि खाली नहीं हेतै, आओ एक हाथ से अपने को सब अबियौ, कनि ग्रहण कऽ लियौ, अबियौ मास्टर, अबियौ ने, नहि कोनो बात छै, ई सौभाग्यक बात छै। आओ मास्टर साहब कनि अबियौ, कनि अहाँ सब ताली बजा दियौ। राधे कृष्ण राधे कृष्ण कृष्ण कृष्ण। जे छलखिन से एक भऽ गेलखिन। एक ज्योति भवे द्वेधा, एक छथि भगवान लेकिन दू रूप से एलथि, दुनू के मनोरथ के पूरा केलखिन, लेकिन एतऽ आबि कऽ एक भऽ गेलथि। तैं एतऽ कहै छथिन नंद बाबा के जखन पुत्र के जन्म भेलनि तऽ नंद बाबा के बड़ा आनंद भेलनि, विलक्षण आनंद भेलनि। नंद घर आनंद भयो, जय कन्हैया लाल की। नंद घर कृष्ण नहीं भयो, का भयो? आनंद भयो। और आनंद नाम, आनंद नाम भगवान के छियै, आनंद नाम भगवान के छियनि। तऽ आहूय विप्राण वेद ज्ञान, नंद बाबा दौड़ के जाके सबसे पहले वैदिक ब्राह्मणगण सबके बजेलथि। आहूय बुलाया, विप्राण केहन विप्राण? तऽ वेद ज्ञान वैदिक ब्राह्मण सबके। स्नातः सुचीर अलंकृत, नंद बाबा पहले जमुना जी में जाके स्नान केलथि। स्नान केला के बाद संकल्प केलथि 2 लाख गैया गोदान संकल्प करे के। सरकार तऽ कहै छथिन 20 लाख गैया गोदान करे के संकल्प केलथि। बसदेव जी महाराज जखन कंस के कारागार से मुक्त भेलै तो 10,000 संकल्प केलथि जे 10,000 दान करब। लेकिन नंद बाबा तऽ नंद बाबा छिया, नंद बाबा उदार उदार छथि। उदार ककरा कहै छै? उत्तम दात यात युति उदार। एतऽ छै जरूरी 1 टका, सब बुझै छै 1 टका जरूरी छै, लेकिन जे उदार होइ छथिन ओ कहै छथिन 1 टका नहि 10 टका दऽ दियौ, ई भेलै उदार। एतऽ 4 आना मे काज भऽ जेतै, लेकिन ओतऽ ओ 1 टका दऽ दै छै, कियाकि हुनकर हृदय के जे भाव रहै छनि से विशाल होइ छै। आ कंजूस के की छै लक्षण? तऽ जतऽ 4 आना खर्च हेतै ततऽ एको पाइ नहि देबै, एकरा कहै छै कृपण। तैं देलखिन धर्मशास्त्र में जे आत्मनाम गुरोर नाम नामाति कृपणस्य च श्रेयस्कामो न गृहणीयात ज्येष्ठापत्य कलत्रयोः। कहलखिन ककर ककर नाम नहीं लेबाक चाही? तऽ कहलखिन आत्मनाम, अपन नाम अपने मने नहीं लेबाक चाही, बिना जरूरी के नहीं। गुरोर नाम, गुरु जी के नाम नहीं लेबाक चाही, कंजूस के नाम नहीं लेबाक चाही। नामाति कृपणस्य च, अति कृप, अति लगेलखिन हन, अति कृपण जे है, अब जेना 4 आना में ई भऽ जेतै। एलै गुजरनी सब्जी बेचै लए, 4 आने कोबी, मंगनी में दबाग। तऽ कहलखिन ई अति भऽ गेलै ने, अति कृपण वाला बात भऽ गेलै। ओ बेचारा मेहनत कऽ रहल छै, बेचारी मेहनत कऽ रहल छै। तऽ कहलखिन अति कृपण व्यक्ति के नाम लेलासँ लक्ष्मी रुष्ट भऽ जाइ छथिन। केहन व्यक्ति के नाम लेलहुँ? लेब तऽ उदार व्यक्ति के नाम लेब ने। ज्येष्ठापत्य कलत्रियो, ज्येष्ठ पुत्र के नाम नहीं लेबाक चाही, ज्येष्ठ संतान के नाम नहीं लेबाक चाही, और पत्नियों के नाम नहीं लेबाक चाही। पति के नाम तऽ नहिए लेबाक चाही, कनिया के नाम सेहो नहीं लेबाक चाही। या तऽ नाम राखि दियौ अलग से, जे नाम हुनकर माता पिता रखने छथिन से नाम से हुनकर पुकार नहीं करियौ, अलग से नाम हुनकर राखि दियौ, नामकरण कऽ दियौ। ज्येष्ठापत्य कलत्रयो, कलत्र मने होइ छै पत्नी, अपत्य मने संतान, और कलत्र मने पत्नी, हुनकर नाम नहीं लेबाक चाही। नंद बाबा तुरंत स्नान केलथि, ब्राह्मणगण सबके स्वागत सत्कार केलखिन। ब्राह्मणगण सब बड़ा प्रेम पूर्वक बाचित्वा स्वस्थयणम जात कर्मात्मजस्य वै, ओ सब स्वस्ति वाचन करे लगलखिन। कनि मीट कम कऽ दियौ। जात कर्मात्मजस्य वै, जातक के संस्कार केलखिन, बच्चा के जे संस्कार होइ छै जन्म भेला पर ओ संस्कार केलखिन। कार्यामास विधिवत पितृदेवार्चनम तथा, जिनकर कृपा से वंश के वृद्धि होइ छै हुनकर अर्चन बंदन पूजन केलथि। किनकर कृपा से वंश के वृद्धि होइ छै? कहलखिन देवता के कृपा से, पितर के कृपा से। प्रत्येक मनुष्य के 3 प्रकार के ऋण छै। ऋण की छियै महाराज? कहलखिन देव ऋण, ऋषि ऋण और पितृ ऋण। ई ऋण छै। माता पिता के सेवा करियौन तखन अहाँ पितृ ऋण से मुक्त हैब, देवता के आराधना करियौन तखन अहाँ देव ऋण से मुक्त हैब, और जखन कथा स्वाध्याय शास्त्र के अध्ययन करबे तखन अहाँ ऋषि ऋण से मुक्त हैब। ऋषि ऋण किया? ऋषि मुनि महात्मा बहुत परिश्रम कऽ कऽ अनेक शास्त्र सबके प्रकट केलखिन हमरा अहाँके ज्ञान दैके लेल। यदि ओ ज्ञान नहि रहितै तऽ हम अहाँ समाजमे ठीक ढङ्गसँ नहि चलि पैतहुँ। तऽ हमरा अहाँके जे ज्ञान अइ से हुनके कृपासँ ज्ञान अइ। ताहि दुआरे यदि कथा नहि सुनबै, यदि अध्ययन नहि करबै, शास्त्र वेद इत्यादिके अवलोकन नहि करबै, तऽ अहाँके ऋषि ऋण कहियो मुक्त नहि है। तैं ऋषिके ऋण सेहो होइ छै। ई तीन प्रकारके ऋणसँ मुक्त होइके लेल नंद बाबा सबसँ पहिले देवताके अर्चन केलथि आ तहन पितरके कर्म केलथि। पितरके जे कर्म नहि करैए, जे माता पिताके जिनकर गत कऽ गेल छथिन, माता पिता, पितामही, पितामह, प्रपितामह, प्रपितामही, वृद्ध प्रपितामह, वृद्ध प्रपितामही, यदि नाना नानी चलि गेल छथिन तऽ मातामह, प्रमातामह, वृद्ध प्रामातामह, ई जे तीन पक्ष छथिन हिनका रोज जल देबाक चाही। रोज तर्पण करी तो और बढ़िया, सबके नाम से अलग अलग नहीं तो कम से कम एके ठाम पितृभ्या स्वधा दक्षिण में एक लोटा जल दऽ दिए, कियाकि स्नान काल में पितर सब लग में ठाढ़ रहे छथिन। ई की करैया, हमरा जल दैया कि नहीं दैया? और यदि नहीं देबनि तो श्राप दऽ के चलि जाइ छथिन। तैं पितर के तर्पण करी, पितर के जल दिए, कियाकि पितर के कृपा से वंश के वृद्धि होइ छै। और यदि पितर के कर्म नहीं करबनि तो तखन अहाँके संतान बढ़िया नहीं हैत। गरुड़ पुराण में श्लोक छै, अदत्त दानाच भवे दरिद्रो। जे अदत्त है, लोक ने कहै छै अदत्त छथि, मने ई किछु करे वाला नहीं छथि, नहीं पितर के तर्पण करते थे, नहीं देवता के पूजा करते थे। लोग कहै छै हम क्या करू, हम नहीं पाप करी, हम नहीं पूजा करी। किछु व्यक्ति के एहन डायलॉग रहै छै, फेमस डायलॉग छै, नहीं हम पाप करी आ नहीं हम पुण्य करे ले जाए। अरे पाप तऽ अहाँके डेग डेग पर भऽ जाए। ई जे शरीर अहाँके प्राप्त है ई देवता के द्वारा उपकार से प्राप्त है, कियाकि एक एक अंग में देवता निवास करै छथिन। सूर्य चंद्रमा नहीं तऽ आँखि नहि, यदि शुक्र देवता नहीं तो संतान नहीं, यदि चंद्रमा नहीं तो मन नहीं, यदि बुध नहीं तो बुद्धि नहीं, यदि सूर्य नहीं तो सामर्थ्य नहीं। तो एक एक देवता पूरा देह में छथिन, वास करै छथिन। ताहि दुआरे देवता के आराधना आवश्यक छै। भगवान भगवती के, भगवान के जखन पूजा होइ छनि, आब जेना भागवते भगवान के पूजा होइ छनि तऽ पहिले अंग देवता के पूजा होइ छनि कि नहि होइ छै? अहाँके केओ बड मानत, अहाँके पोताके नहि मानू, अहाँके कनियाके नहि मानू, अहाँके बेटाके नहि मानू, अहाँके पुतोहके नोत नहि दिया, खाली अहीँके बाबेटाके खाली नोत हो सब दिनके। एहन एहन व्यक्ति जे एते नोत दैले तकरा लोग जल चाय देतै? कहते खाली बाबे के दै छै नोत, बाबे जाओ जाके बना दियो चाय। यदि इस तरह पुरखे भऽ जाओ तऽ घर में आनंद के लहर आबि जाइ छै। बड़ी दिन का बाद गर्मी मास में हमरा सबके आब चूल्हा लगमे नहि जाय पड़त। इस तरह नहि पुरखे नोत में होइ छै ने खुशी, तऽ ठीक तहिना जखन भगवानोक अंग देवता सबके पूजा होइ छनि, सांग सायुध सवाहन सपरिवार, तऽ भगवान प्रसन्न भऽ जाइ छथिन। भगवान ई थोड़े कहै छथिन जे खाली हमरे टा अहाँ ध्यान दियौ और सबके छोड़ि दियौ। हाँ, नहि कहै छै। विश्वास भक्ति इष्ट से राखू, लेकिन प्रणाम सबके। तै नंद बाबा सबके स्वागत केलखिन हँ। धेनु नाम नियुते प्रादात विप्रेभ्य समलंकृते। 2 लाख गैया गोदान केलथि, स्वर्ण सोना चांदी हीरा जवाहरात मणि माणिक्य दान केलथि। जे ग्वाल बाल के पता चलनि तऽ सब दौड़ केलखिन, बधैया देबऽ लगलखिन, महाराज बधाई देबऽ लगलखिन। हे नंद बाबा 100 100 बार बधाई लोगो। एक बेर बधाई नहीं, कते बेर बधाई? 100 100 बेर। ओ जे कहऽ लगै छथिन से मुंह बंदे नहीं होइ छनि, बधाई हो, बधाई हो, बधाई हो, बधाई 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 बधाई। बाबा कहलखिन आब थाकि गेल आब तब कनि किछु पाबि लिअ तहन फेर बधाई बधाई। नहीं बाबा, मोन नहीं भरैया हमरा सबके। साक्षात परब्रह्म कहा अपना घर में उतारि देलियै। जाकर नाम सुनत शुभ होई, अब मोरे गृह आवा प्रभु सोई। जिनकर नामे लेला से कल्याण भ जाइ छै, आयो भगवान आबि गेलथि घर। 100 100 बार बधाई लोगो। लाखों बार बधाई। क्या बधाई? कि नंद जी के, कि नंद जी के, कि नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। कि नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। कि नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। सौ सौ बार बधाई लोगों, सौ सौ बार बधाई लोगों, लाखों बार बधाई। कि नंद जी के, कि नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। बज रही आज बधाई लोगों, बज रही आज बधाई। बज रही आज बधाई लोगों, बज रही आज बधाई। नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। कि नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। राधे। कानों कान में बात चली है, बोले हर एक बाला। कानों कान में बात चली है, बोले हर एक बाला। नंद भवन अनहोनी हो गई, नंद भवन अनहोनी हो गई, कन्वा क्यों है काला। ओ नंद भवन अनहोनी हो गई, कन्वा क्यों है काला। नंद भवन अनहोनी हो गई, लाली हो गई लाला। ओ नंद भवन अनहोनी हो गई, लाली हो गई लाला। लोग सब कहे छे जे ज्योतिषी जी तो कहने रहती यशोदा मैया के जब बेटी है, ये बेटा कना भऽ गेलखिन। नंद भवन अनहोनी हो गई, लाली हो गई लाला। नंद भवन अनहोनी हो गई, लाली हो गई लाला। ना जाने किस ऋषि मुनि ने धागा हाथ लपेटा। ना जाने किस ऋषि मुनि ने धागा हाथ लपेटा। नंद भवन अनहोनी हो गई, बेटी हो गई बेटा। ओ नंद भवन अनहोनी हो गई, बेटी हो गया बेटा। 60 साल के बूढ़े देखो हो गए आज जवान। 60 साल के बूढ़े देखो हो गए आज जवान। नाचे कूदे धूम मचावे, दे दे मीठी तान। नाचे कूदे धूम मचावे, दे दे मीठी तान। हो सौ सौ बार बधाई लोगों, सौ सौ बार बधाई लोगों, लाखों बार बधाई बधाई बधाई। ये नंद जी के, ये नंद जी के, ये नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। प्रेम से सब ताली बजा दो। आज बधाई। नंद बाबा जी परम मुदित मन, सोना चांदी लुटावे। बाबा जी परम मुदित मन, सोना झांकी लुटावे। ग्वाल बाल सब हिल मिल करके बाबा को नाच नचावे। ग्वाल बाल सब हिल मिल करके बाबा को नाच नचावे। मात यशोदा सब सखियन को दिन ही आज बधाई। मात यशोदा सब सखियन को दिन आज बधाई। ग्वाल बाल ने हिल मिल करके ब्रज में धूम मचाई। बाल बाल ने हिल मिल करके ब्रज में धूम मचाई। बात बात में बात चली है, बात बात में बात चली है, हो गई बात निराली। बात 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 में बात चली है, हो गई बात निराली। रात ही रात में नंद बाबा की दाढ़ी हो गई काली। रात ही रात में नंद बाबा की दाढ़ी हो गई काली। हो हो सौ सौ बार बधाई लोगों, सौ सौ बार बधाई लोगों, लाखों बार बधाई बधाई बधाई। कि नंद झुके, कि नंद झुके, कि नंद झुके अंगना में बज रही आज बधाई। अंगना में बज रही राग बधाई। कि नंद झुके अंगना में बज रही आज बधाई। अंगना में बज रही राग बधाई। ओ नंद घर आनंद भयो, जय कन्हैया लाल की, ओ नंद के आनंद भयो, जय कन्हैया लाल की, ओ जय कन्हैया लाल की, मदन गोपाल की, जय कन्हैया लाल की, मदन गोपाल की। हाथी दिने घोड़ा दिने और दिने पाल की, हाथी दिने घोड़ा दिने और दिने पाल की। रतन दिने हार दिने गैया ब्याही हाल की। कंठा और करुला दिने दिने मुक्ता माल की। कड़े दिने छड़े दिने दिने बिंदी भाल की। दिने बिंदी माल की। सुरमा दिने दर्पण दिने दिनी कंगी बाल की। जय जशोदा लाल की, जय दाऊ दयाल की, जय जशोदा लाल की, जय दाऊ दयाल की। जय बोलो नंदलाल की, जय बोलो गोपाल की, जय बोलो नंदलाल की, जय बोलो गोपाल की। नंद के आनंद भयो, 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 नंद के आनंद भयो। बड़ा धूमधाम से ग्वाल बाल सब मिल के खूब बधैया मनेलखिन है। और इमर वृषभान बाबा के ठमा साक्षात रास रासेश्वरी ब्रह्मांडेश्वरी परात्परेश्वरी रस रसकेश्वरी श्री राधा रानी सो प्रकट भेलखिन है। वृषभान बाबा के जे पत्नी छथिन कीर्ति मैया, कीर्ति महारानी, कीर्ति महारानी पूर्व जन्म 3 बोही पितर के बेटी कीर्ति कुमारी, सुनैना मैना, मैना कुमारी, सुनैना कुमारी, कीर्ति कुमारी, ये 3 सहोदर बोही। एक बार सत्संग चलित रहे और ओहि सत्संग में सनकादिक ऋषि स्वयं उपस्थित रहथिन। ई तीनों बहिन जे एलखिन से सनकादिक ऋषि के प्रणाम नहीं केलखिन। सनकादिक ऋषि कहलखिन जखन अहाँ पितरक बेटी भऽ के यदि अहाँ महात्मा के स्वागत नहीं करबै, सम्मान नहीं करबै, तऽ मनुष्य की करतै? और देवते के देख के तऽ मनुष्य सीखै छथिन, तऽ पैघ घरक लोक यदि एहन करतै तऽ नीचा की करतै लोक? तऽ हम श्राप दै छी अहाँ मनुष्य में जन्म ले पितर के कुल के त्याग करऽ पड़त, पितर वंश के त्याग करऽ पड़त अहाँ सबके। तऽ तीनू पैर पर खसलखिन जे सरकार हम एहि दुआरे अहाँके प्रणाम नहि केलहुँ जे अहाँ प्रवचन करैत रहियै, बीच में अबितहुँ तऽ डिस्टर्ब होइते, कथा भंग नहि होइते, एहि दुआरे अहाँके प्रणाम करै लए नहि एलहुँ। तखन सनकादिक ऋषि के भेलनि जे बात तऽ ठीक कहै छै, बीच में अबिते तऽ डिस्टर्ब होइते, एकर मतलब हिनका सबके अगाध प्रेम छनि और भगवान के शायद कोनो लीला करबाक छनि, तैं हमरा मुँह से श्राप दिया देलखिन हेँ। तऽ कहलखिन चलू ई श्राप तऽ ओहि भाव से भेलै, अहाँ वरदान दै छी हम अहाँके, अहाँके एतेक इज्जत है कथा के प्रति, अहाँ तीनू बहिन के घर में जगत जननी जगदम्बा बेटी बन के जन्म लेती। तैं मैना महारानी के पार्वती जी जन्म लेलखिन, सुनैना महारानी के घर में साक्षात जानकी जी एलखिन और कीर्ति महारानी के घर में साक्षात राधा रानी एलखिन। ई शिव महापुराण के कथा छी। शिव महापुराण में कहै छथिन, हे कीर्ति, अहाँके जे पुत्री राधा रानी हेतैथ, राधा रानी के हेतैथ तऽ कृष्ण पत्नी भविष्यति। एना के श्लोक छै शिव महापुराण के। अपना सब एहिठमा ग्रंथ लोक पढ़े नहीं छथि, शास्त्र लोक उल्टावे नहीं छथिन, मौखिक लोक सुनि लेलथि, टेलीविजन देख लेलथि। राधा रानी के तऽ ब्याहे नहि भेलै। दुर्गा महारानी के ब्याह भेलनि कि नहि भेलनि, ज्वाला जी के विवाह भेलनि कि नहि भेलनि, शीतला के ब्याह भेलनि कि नहि भेलनि, से अहाँ देखने छियै? हमरा अहाँके सामर्थ्य है जे हम एहि नयन से देखबै? यदि दुर्गा महारानी कुमारि छथिन, कुमारे के हाथ से महिषासुर के मृत्यु लिखल रहे, तऽ फिर दुर्गा महारानी के चूड़ी सिंदूर किया दै छै, खोइछ में साड़ी किया दै छै? ओहिसँ बढ़िया तऽ सूट सिया सिया के दियौ। के यदि कुमारे छथिन, अरे ओ तो रूप छनि हुनकर, लेकिन ओ जगत जननी छथिन, माँ छथिन। ओ पराशक्ति और परमेश्वर के बिना ई जगत नहीं चलते। शक्ति और शक्तिमान दुनू मिल के जगत के चलबै छथिन। वह गौरी शंकर छथिन, वह गौरी दुर्गा छथिन, वह दुर्गा अनेक शक्ति छथिन, अनेक रूप में, भद्रकाली के रूप में, चाहे ज्वालामुखी के रूप में, अनेक रूप से छथिन। जे भगवती यहाँ गहबर में विराजमान छै, ओ साक्षात जगत जननी छथिन, जगदम्बा छथिन। कतौ काली के रूप में हुनकर पूजा होइ छै, कतौ मनसा देवी के रूप में पूजा होइ छै। वह मनसा विषहारा छथिन, वह मनसा बासुकीनाथ के बहिन छथिन मनसा देवी हरिद्वार में। तो भगवती जगदम्बा के अनेक रूप छै। देवी भागवत के श्लोक बड़ा प्रसिद्ध छै, गणेश जननी दुर्गा राधा लक्ष्मी सरस्वती सावित्री च सृष्टि विधो प्रकृति पंचधा स्मृता। देवी भागवत के नवम स्कंद के प्रथम अध्याय के प्रथम श्लोक छी। और ओ कहै छथिन जन्मे जय से व्यास भगवान जे गणेश जननी दुर्गा पंच प्रकृति जे छथि, ओहिमे दुर्गा महारानी जिनका गौरी कहै छै ओ भेलथि, राधा रानी भेलथि, लक्ष्मी जी भेलथि, सरस्वती जी भेलथि और सावित्री जी भेलथि। ई पंच प्रकृति छथिन, हिनके से संपूर्ण विश्व के जतेक चीज देख रहल छै सब प्रकट होइ छथिन। तैं हुनका में भेद नहीं छै। राम कृष्ण तू सीता ब्रज रानी राधा, आ तू बांछा कल्पद्रुम हारणी सब बाधा माँ जगजननी जय जय। हम आरती करी छी कि नहीं? जगजननी जय जय, भय हारिणी भवतारिणी भव भामिनी जय जय। ओहिमे की छै पाती? राम कृष्ण तू सीता। अहीं रामो छी, अहीं कृष्णो छी, अहीं सीतो छी, अहीं राधो छी। काला तीता काली, अहाँ काली छी, अहाँ दुर्गा छी, अहीं सब किछु छी। तो भगवती अनेक रूप में महाराज विराजमान छथिन। तऽ राधा रानी के रूप में प्रकट भेलखिन। तऽ राधा रानी के विवाह जखन सृष्टि के प्रारंभ होइ छै तऽ भगवान सब लीला के क्रम में तऽ सबके विवाह भेलै ने, ऊपरे में गोलोक में भेलै ने, वैकुंठ में भेलै ने, इंद्र के इंद्रलोक में भेलै ने, वरुण के वरुण लोक में भेलै ने, ब्रह्मा जी के ब्रह्म लोक में भेलै ने, शिवजी के शिवलोक में भेलै ने। ई सब तऽ लीला अनंत छै, लेकिन व्यावहारिक लीला करे के लेल संसार में अबै छथि दुनिया के उद्धार करे के लेल। अन्यथा हुनकर वास्तविक लीला चलित रहै छनि ओतऽ। एकटा होइ छै वास्तविक लीला जे डेली चलि रहल छै, और एकटा होइ छै व्यवहारिक। जेना हम नाटक खेलै छी तऽ वास्तविक लीलामे तऽ हम की और छी, आ व्यावहारिक लीलामे कहियो कंस बनि गेलहुँ, कहियो जरासंध बनि गेलहुँ, कहियो कृष्ण बनि गेलहुँ, कहियो राम बनि गेलहुँ, कहियो दशरथ बनि गेलहुँ स्टेज पर मे। तहिना ओहो लीला करे लेलखिन एतऽ, आ लीला के माध्यम से हमरा अहाँके शिक्षा दै लेलथि। हुनकर लीला से शिक्षा लोग ग्रहण करै छथि, हुनकर लीला चरित्र के सुनै छथि। वएह क्रम में राधा रानी के श्राप पड़ि गेलै। श्रीदामा नाम के गोप श्राप दऽ देलखिन। राधा रानी के हड़बड़ी रहनि भगवान से भेंट करे के, तो श्रीदामा के अभिमान भऽ गेलनि जे हम गेट पर छी तऽ हमरा किया नहि पुछलथि, मलिकनि पुछथिन मालिक से भेंट करी कि नहि करी, से हम श्राप दऽ देलखिन, अहाँ राक्षस भऽ जाउ। वएह शंखचूर राक्षस भेलखिन। और श्रीदामा सेहो श्राप दऽ देलखिन जे अहूँके 100 वर्ष तक वियोग भऽ जायत सांसारिक लीलामे। यद्यपि अहाँमे भेद नहि है, अहाँ दुनू एक छी। जे राधा रानी सह कृष्ण, जे कृष्ण से राधा, जे शिव वह शिवा, जे शिवा वह शिव, जे श्याम से श्यामा, एके छथिन। लेकिन संसार में जहां जा रहल छी लीला करे ला, ओतऽ अहाँके वियोग भऽ जायत। संसारक लोग देखते ये दोनों गोटे अलग भऽ गेलै। ई 100 वर्ष के लेल भेलै। तऽ भगवान जे 11 वर्ष रहलखिन हेँ, ओहि 11 वर्ष में वियोग नहि भेलनि। लेकिन भगवान जखन जाय लगलखिन, आगू जे काज करबाक रहनि भगवान के, तो भगवान राधा रानी के ब्रजमंडल में छोड़ के गेलखिन, कियाकि ब्रजमंडल के छोड़ के राधा रानी आगू नहीं बढ़े छथिन। ब्रजमंडल में रहलखिन तो कीर्ति महारानी के कोख से साक्षात राधा रानी प्रकट भेलखिन और वह राधा रानी के भेंट कखन भेलनि? जखन महाराज महाभारत इत्यादि सब भेले हैं, कुरुक्षेत्र के मैदान में कुंभ लगले, संपूर्ण सूर्य ग्रहण लगले, ओहिमे सब गोटे के भेंट भेलै। तो भगवान रुक्मणी जी के पठेलखिन जे अहाँ राधा रानी के सेवा में अपने जाओ, दास दासी के नहीं भेजू। राधा रानी सामान्य नहीं छै। राधा रानी सेवा में गेलखिन। रुक्मणी जी के सो हड़बड़ी रहे, राधा रानी के लेल गर्म गर्म दूध लऽ गेलखिन। राधा रानी के देलखिन जे भोग लागल छै, ठाकुर जी के प्रसाद छै, पबियो। राधा रानी के तऽ चित्त में हरदम श्याम सुंदर रहै छथिन, ओ सीधे उठा के पी गेलखिन। रुक्मणी जी जखन एलखिन श्याम सुंदर के सेवा में, जखन दब्बा लगलखिन, चरण देहात जाता लगलखिन, तऽ पूरा छाती में फोके फोका रहे, बड़का बड़का डग डग करे। कहलखिन स्वामी ई फोका केना भऽ गेल अहाँके? कहलखिन अखने जहाँ गरम गरम दूध ढारि देलहुँ देह पर में, ताहि दुआरे फोका भऽ गेल। ई छथिन राधा तत्व और कृष्ण तत्व। जे पिलखिन राधा रानी, फोका भऽ गेलनि भगवान। ई एक छथिन, ई अलग नहि छथिन। हमर अहाँके जे प्राण है तकरा अलग कहबै, शरीर के अलग कहबै? एके छी, एके में छै ने, समाहित छै ने। ई अलग भऽ जेतै तहन अस्तित्वे नहि रहतै महाराज, समाप्ते भऽ जेतै। तो भगवान की केलखिन? अपन प्राण शक्ति के प्रकट केलखिन, वह भेलखिन राधा रानी। अपन हृदय के जे शक्ति छथिन तकरा जे बाहर निकालि के रखलखिन, वह भऽ गेलखिन राधा रानी। तैं परस्पर दो चकोर दो चंदा, के कृष्ण छियत और के राधा छियत, ई कहनाइ कठिन है। एक दिन भगवान के विलंब भेलनि निकुंज में, तऽ राधा रानी कृष्ण बनि के बैस गेलखिन। इम्हर जे कृष्ण एलै तऽ भगवान तऽ देखलखिन पहिले से कृष्ण बैसल। कहलखिन अरे हमर जगह पर के बैसल छै? राधा रानी दर्शन देलखिन। तऽ भगवान के राधा बनऽ पड़लनि तखने मे प्रवेश भेलै। भगवान राधा बनि गेलखिन आ भगवान राधा रानी कृष्ण बनि गेलखिन। अखनो जाके अहाँ देखियौ सेवा कुंज में, सेवा कुंज में राधा रानी छथिन सिंहासन पर बैसल आ भगवान श्याम सुंदर चरण में बैसल छै। तैं मुसलमान होइत रसखान के भगवान दर्शन देलखिन। तैं हिंदू सनातन धर्म के महात्मा सब कहै छथिन ऐसे मुसलमान पर कोटि हिंदू बारी है। मुसलमान भऽ के गेलथि वृंदावन में भगवान के ताकै लए, जाबे भगवान नहीं भेटते ताबे अंजल ग्रहण नहीं करब हम। रसखान नाम सुनी तबे वो जखन सेवा कुंज में गेलखिन तऽ की देखलखिन? देखियो दुर्यो वह कुंज कुटीर में बैठो पलोटत राधिका पायन। देखलखिन जे राधा रानी के चरण दबैत देखलखिन श्याम सुंदर के। ई सब बात संसार के लोग के, सांसारिक जे व्यक्ति है तकरा सुनबैयो वाला चीज नहीं छै, ओकरा विश्वासे नहीं हेतै, ओ अलग अर्थ लागि लागि जेतै ओकरा। कथो जे लोग सुनै छै ने से अपने अपने बुद्धि से लोग सुनै छै, व्यास जी के बुद्धि से नहीं लोग सुनै छै। एकटा व्यास जी 1 महीना कथा सुनेलखिन राजा के ओहिठमा। अंत में पुछलखिन अहाँ की शिक्षा भेटल? राजा के बेटी से पुछलखिन अहाँ के की शिक्षा भेटल से हमरा कहू। कहलखिन हमरा सबसे बढ़िया लागल शूर्पणखा के कथा। ओ राजकुमारी कहल शूर्पणखा के जखन ब्याह नहीं करा देलखिन रावण तऽ विद्युत जीवा संगे भागि गेल। हमरो पिताजी ब्याह नहीं करा रहल छथि, हमहूँ कहियो भागि जायब। राजकुमारी कहलकै। पंडीजी माथा पकड़ ले। बेटा से पुछलखिन अहाँ कहियो? सबके अलग अलग पुछलखिन। ओ कहलखिन हमरा सबसँ बढ़िया दुर्योधन, सबसँ बढ़िया कंस के चरित्र हमरा लागल। जखन पिता गद्दी नहि देलखिन तऽ कंस अपन पिता के जेल में बंद कऽ के अपने बैस गेल। हमहूँ भजिया रहल छी जे हमरा कहिया गौर लागत, कियाकि हमरो नहि बैसा दै छथि गद्दी पर, हमहूँ कहियो ठोट पकड़ के जेल में बंद करब। हमरा सबसँ बढ़िया हुनकर कनिया से पुछलखिन अहाँके सबसँ बढ़िया की? कहलखिन हमरा द्रौपदी जी के कैरेक्टर बढ़िया लागल। एकटा बरक भरोसे क्या रही, हमहूँ 5टा करब। अंत में राजा के पुछलखिन आब जाइ छी रायल में दक्षिणा लेब, 1 महीना कथा सुनलियनि। राजा कहलखिन हमरा सबसे बढ़िया दुर्योधन के चरित्र लागल, सूची काग्रे न दातव्य बिना युद्धेन केशव। पांडव के कहलखिन जे सुई के नोक पर में जतेक जमीन अटते ओतनू जमीन हम बिना युद्ध केने नहीं देव। पंडीजी व्यास जी कहलखिन ठीक छै तखन हम चलै छी, बाद में गपशप करब। भेलनि जे कहीं यदि दक्षिणा मांगि लेबै तऽ सूचिकाग्रे न दातव्य बिना युद्धेन केशव, कहीं हमरो ने कहे जे युद्ध कऽ ले। व्यास जी दक्षिणो छोड़ि देलखिन। जिनकी रही भावना जैसी प्रभु मूर्ति देखी तिन तैसी। सब अपन अपन भावना से कथा सुनै छी महाराज, जकर जकर जेहन हृदय के। राधा रानी प्रकट भेलखिन 4 बजे में, बड़ा दिव्य समय रहे। राधा रानी प्रकट भेलखिन, आँखे नहीं खोली छथिन। तो वृषभानु बाबा के लत सांडिल मुनि लगमे कहलखिन यो जावे ई प्राण प्रियतम के दर्शन नहीं करते तावे आँख नहीं खोलते। और हिनकर प्राण प्रियतम आबि गेल छथिन नंद बाबा के। नंद बाबा के हकार दिल गेलनि। नंद बाबा लल्ला के लऽ के, यशोदा मैया के लऽ के, रोहिणी जी बलदाऊ जी के लऽ के एलथि वृषभानु बाबा के एहिठमा। आ जखन एक पलना में साक्षात्कार भेलनि तखन ओ नेत्र खोलि देलखिन। तो वृषभानु बाबा सेहो उत्सव केलथि। तो वृषभानु बाबा कते उत्सव केलथि? तो नंद बाबा जते खर्चा केने रहथि बधैया में ताहिसँ 100 गुना बेसी नंद बाबा जे खर्चा केलथि तो दूध दही बहि के प्रयाग तक गेलै, जमुना जी में खसलै आ जमुना जी के संपर्क से प्रयाग तक गेलै। और वृषभानु बाबा जे खर्चा केलथि तो जमुना जी के संपर्क से तीर्थराज गंगा सागर तक पहुंच गेलखिन। अब अंदाज लगाओ जे कते खर्च केलखिन। जिनकर कृपा से श्याम सुंदर सबटा खर्च करै छथि, एतेक केलथि। आ ओ स्वयं प्रकट भेलखिन जगत जननी रास रासेश्वरी अखिल ब्रह्मांडेश्वरी। हुनका में कतेक खर्च कयल जेतनि से कहू। तो कनी राधा रानी के सब बधैया मना ली। बड़ा प्रेम भाव से ताहिके बाद कथा में प्रवेश करू। तीसरी लाइन बोले प्रेम से राधा रानी सरकार की जय हो। राधा रानी प्रगट भैया, राधा रानी प्रगट भई आज बिरज में लडुआ बटे। राधा रानी प्रगट भई आज बिरज में लडुआ बटे। राधा रानी प्रगट भई आज बिरज में लडुआ बटे। राधा रानी प्रगट भई आज बिरज में लडुआ बटे। लडुआ बटे रसगुल्ला बटे। लडुआ बटे रसगुल्ला बटे। लडुआ बटे और अमृती बटे। लडुआ बटे और अमृती बटे। अमृती बटे गुलाब जामुन बटे। अमृती बटे गुलाब जामुन बटे। मेरी लाली प्रगट भई आज बिरज में लडुआ बटे। मेरी लाली प्रगट भई आज बिरज में लडुआ बटे। मेरी लाडो प्रगट भई आज बिरज में लडुआ बटे। सौ मन दूध की खीर बनाओ, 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 उसमें केसर खूब मिलाओ, उसमें केसर खूब मिलाओ, काजू केसर खूब मिलाओ, काजू केसर खूब मिलाओ। साधु ब्राह्मण जिमाओ हजार, साधु ब्राह्मण जिमाओ हजार, बिरज में लडुआ बटे, साधु ब्राह्मण जिमाओ हजार, बिरज में लडुआ बटे। मेरी लाली प्रगट भई आज, बिरज में लडुआ बटे, मेरी लाली प्रगट भई आज, बिरज में लडुआ बटे। हो हिल मिल करके सखियां आई, हिल मिल करके सखियां आई, भर भर थारी सखियां लाई, भर भर थाली सखियां लाई, कीर्ति मैया को देत बधाई, कीर्ति मैया को देत बधाई, भर भर थारी सखियां लाई, भर भर थारी सखियां लाई, कीर्ति मैया को देत बधाई, कीर्ति मैया को देत बधाई। तेरी लाली की, जय हो, तेरी लाली की, जय हो, तेरी लाली की होबे जय जयकार, बिरज में लडुआ बटे, तेरी लाली की होबे जय जयकार, बिरज में लडुआ बटे। श्री राधा रानी प्रगट भई आज, बिरज में लडुआ बटे, राधा रानी प्रगट भई आज, बिरज में लडुआ बटे। ओ लडुआ बटे रसगुल्ला बटे, लडुआ बटे रसगुल्ला बटे, एक नंबर खाटी घी वाला डालडा फेटल ने, लडुआ बटे रसगुल्ला बटे, लडुआ बटे रसगुल्ला बटे, रसगुल्ला बटे रसमलाई बटे, रसगुल्ला बटे रसमलाई बटे, रसमलाई बटे रस भारी बटे, रसमलाई बटे रस भारी बटे। नामे लेला से जी में पानि आबि जाइ छै, कहू ओ खेला के बाद की हेतै। लडुआ बटे रसगुल्ला बटे, बड़का बड़का बटे रसगुल्ला बटे, राधा रानी प्रगट भई आज, बिरज में लडुआ बटे, राधा रानी प्रगट भई आज, बिरज में लडुआ बटे, राधा रानी प्रगट भई आज, बिरज में लडुआ बटे, राधा रानी प्रगट भई आज, बिरज में लडुआ बटे, बिरज में लडुआ बटे। कहूँ सो हाथ उठा के नहीं। लडुआ बटे, लडुआ बटे, में लडुआ बटे, राधा रानी प्रगट भई आज, बिरज में लडुआ बटे, बिरज में लडुआ बटे, बिरज में लडुआ बटे, बिरज में लडुआ बटे। बोले प्रेम से राधा रानी सरकार की। भोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। गोपा परस्परम हृष्टा दधिक्षीर घृताम्बु भी, ग्वाल बाल गोपी सब एक दोसर के देह पर में दही उझेल दै छथिन, घैला के घैला दही राखल छै, एतेक आनंद भऽ गेलनि सबके जे उझेल दै छथिन, नहा दै छथिन दही लग। माखन के महाराज गोला गोला बना के राखल छै, एक दोसर के मुंह पर में। गोपा परस्परम हृष्टा दधि क्षीर घृताम्बु भी, घी से नहा दै छथिन, पानि के पूछैया। घी बड़का बड़का टॉप में राखल छै, ओहिमे पटकि दै छथिन। दही के कुंड में खसा दै छथिन। छपर छैया कदवा भऽ गेलै भदवा में, भादम में, भादम में कादव। आ कादव कथी के? कदवा कथी के? तो दूध दही के। एहि तरह आसिंचंतो बिलिम्पंतो नवनीतैश्च चक्षुभु, एक दोसर पर महाराज जोर जोर से, जेना एहि दिन में माटि लऽ के खेल होइ छलै अंगना में, ई काल्हि उम्हर आ इम्हर हम छलहुँ नहि, लेकिन लेकिन पता तऽ चलि जाइ छै ने। खूब ई सब मरवा में जे माटि लेपेले है, एक ट्रक कहाँ दिन ई सब माटि तऽ देह में लगा लेलकै। तऽ गर्मी के मासो छै तऽ ठरलो लगे सएह ने। तऽ चिकनी माटि से अपन ई सब सब अपन छछारि लेलथि सब देख। ठीक तहिना जेना एतऽ अखन चिकनी माटि से खेला भऽ रहल है लोहना में, तहिना नंद बाबा के आंगन में एक दोसर के घी, एक दोसर के दही और एक दोसर के माखन के महाराज लेप लगा दै छै। सबटा लगै छै भूत जकाँ, लेकिन सब आनंदित छथि, कियाकि साक्षात भगवान श्री कृष्ण के आगमन भेलनि। कृष्णे विश्वेश्वरे नंते नंदस्य ब्रजमागते। नंद बाबा के ब्रज में आगमन होय के कारण सबके एतेक आनंद छै जे लोक अपन अपन घरो बिसरि गेलै। एलै तऽ नंद बाबा के एहिठमा, लेकिन अपन घर बिसरि गेलै, अपन नाम, अपन गुण स्वरूप सब बिसरि गेलै। बस एकेटा चीज ध्यान छै, सामने में लल्ला। नंदो बाबा तते व्यवस्था छनि जे ककरो मना नहि केलखिन महाराज, जे एलखिन से आबे गेलखिन। यशोदा मैया तऽ सबके जस दै छथिन, बहिन अहींके आशीर्वाद से हमरा लल्ला भेल, अहींके आशीर्वाद से भेल, अहींके आशीर्वाद से। यशः ददाति सा यशोदा, जे दोसर के जस दै छथिन हुनकर नाम यशोदा छियै। जीवन में जे कोनो अवसर प्राप्त हुए, सुख के अवसर, आनंद के अवसर, लोग जे आवे तो ओकरा कहिए अहींके कृपा से, अहींके आशीर्वाद से, हुनकर मन प्रसन्न भऽ जाइ छै और एहिसँ और आनंद बढ़ि जाइ छै, खुशी बढ़ि जाइ छै। ई नहि जे हम केलहुँ, हम केलहुँ, हम केलहुँ। यशोदा मैया सबके कहै छथिन, रोहिणी मैया सब स्त्री सबके सुंदर सुंदर साड़ी, सुंदर सुंदर गहना देलखिन। आनंद बा सबके धोती, कुर्ता, पीताम्बरी, खूब गैया गोदान, खूब अन्न धन सब चीज देलखिन। ढाकी के ढाकी लोग सोना चांदी उठा के लऽ गेल, हीरा जवाहरात लऽ के गेल सब अपना गाम पर। एकटा गैया दिया तऽ 10टा लऽ जाओ, एक पथिया सोना दिया 10 पथिया लऽ जाओ, कमी नहि छै। आ जतेक ओहिमे से लुटबै छथिन ततेक और ढेरी लागि जाइ छै, कियाकि स्वयं साक्षात लक्ष्मी जी उपस्थित छथिन। जतऽ भगवान ततऽ लक्ष्मी जी उपस्थित रहथिन। रमा क्रीडम भुनृप, हे राजन, लक्ष्मी जी आंगन में खेला रहल छै। भगवती जतऽ छथिन जगदम्बा, ओतऽ कोनो चीज कमी रहते? देवी प्रपन्नार्ति हरे प्रसीद, प्रसीद जगतो प्रसीद मातर जगतो खिलस्य। ओ साक्षात महाराज जगदम्बा छथिन, अष्ट सिद्धि नवनिधि के लऽ के बैसल छथिन। जतेक लुटबै छथिन ओतेक और भरि जाइ छै महाराज। हरे निवासात्म गुणे, और भगवान के जतेक स्वाभाविक गुण छनि सेहो तब विद्यमान छथिन। नंद बाबा के पता चललनि अचानक जे इनकम टैक्स जमा करे के टाइम आबि गेल। साल में एक बेर आयकर जमा करै छथिन, इनकम टैक्स जकरा कर कहै छै, मैथिली में कहते तऽ कर, कर जमा करे के लेल। कर ककरा दै छथिन? तऽ कंस महाराज के दै लए चलि गेला। बाल बाल के कहलखिन अहाँ सब लल्ला के रक्षा करू। बसदेव जी सने भेंट घाट भेलनि। इम्हर ई गेलथि भेंट घाट करै लए बसदेव जी के, आ ताबे में कंस महाराज के जे राति में भगवती कहलखिन तखन से तऽ मिर्गी धऽ लेलकै, राति में नींदे नहि भेलै अहाँके। राक्षस सबके जाके कहलकै, राक्षस कहलकै चिंता नहि करू मालिक, एहि 84 कोस से बाहर नहि ने एतै ने, तऽ हाँ एतै। तऽ जाहि अंगना में बच्चा जन्म लेने हेतै एक दिशे से मारि देबै सबके, ओहि बीच में तो ओ मरबे करता। इमर महाराज जी बसदेव जी के भेंट घाट करैत रहथिन, ताबे में लल्ला के इमर छठियार होइत रहनि, लल्ला के मौसी मेकअप कऽ के आबि गेलखिन। से एक नंबर मुख काया पलट केंद्र में जाके, जकरा ब्यूटी पार्लर कहै छै, मुख काया पलट की छी आ की बना देलक, छलहुँ किछु भऽ गेलहुँ किछु। ओ जाके एकदम सुंदर बनि के एलखिन और एकदम छमकैत पायल पहिरने, सुंदर लहंगा चुनरी पहिरने मौसी आबि रहल छथिन। मौसी के छथिन? तऽ कंसेन प्रहिता घोरा पूतना लो बाल घातिनी। पूतना नाम के राक्षसी बकासुर के बहिन जे संबंध में मौसी हेथिन, आबि रहल छथिन महाराज। देखलखिन नंद बाबा के एहिठमा उत्सव हेत, पमरिया से बधैया के आबि रहल है, हैं? रंग बिरंग के महाराज याचना कर रहल छथिन। मांगे ल एलो बधैया है मिथिला के पमरिया, मांगे बधैया हे मिथिला के पमरिया, मांगे ल एलो बधैया है मिथिला के पमरिया, मांगे एलो बधैया हे मिथिला के पमरिया, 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 अरे गोकुल के पमरिया, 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 मांगे एलो बधैया है मिथिला के पमरिया, मांगे एलो बधैया है मिथिला के पमरिया। ना हम लेबै सोना ओ चांदी, ना हम लेबै सोना चांदी, ना हम लेबै सोना ओ चांदी, ना हम लेबै सोना चांदी, ना हम लेबै रुपैया हे मिथिला के पमरिया, ना हम लेबै रुपैया हे मिथिला के पमरिया, बधैया हे मिथिला के पमरिया, एलो बधैया है मिथिला के पमरिया। राधे। बस ठीक बजे 5 मिनट में नहीं चिंता करबाक छै, कनी हवा दियो, बड़ गर्मी छै। ना हम लेबै हीरा ओ मोती, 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 ना हम लेबै अमरैया हे मिथिला के पमरिया, ना हम लेबै अमरैया हे मिथिला के पमरिया, बधैया हे मिथिला के पमरिया, लो बधैया हे मिथिला के पमरिया। ना हम लेबै गैया बछरुआ, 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 ना हम लेबै दुहनैया हे मिथिला के पमरिया, ना हम लेबै दुहनैया हे मिथिला के पमरिया, मांगै लए एलौं। बधैया हे मिथिला के पमरिया मांगे एलो बधैया हे मिथिला के पमरिया। एलो बधैया हे मिथिला के पमरिया मांगे एलो बधैया हे मिथिला के पमरिया। मिथिला के पमरिया, मिथिला के मिथिला के। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। के आबि गेल छथिन सॉलिड एकदम। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। ई मरवा छड़ायल अछि। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्णा राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे बोले प्रेम से राधे। वृंदावन बिहारी लाल की। तो बड़ा प्रेम भाव से नंद बाबा, सुनियो कथा सुनियो। नंद बाबा के ठाम लल्ला के छठिहार होइत रहे, बड़ा धूमधाम से गवैया जी सब कीर्तन करैत रहे और वह बीच में पूतना नाम का राक्षसी पहुंच गेलखिन। पूतना छद्म रूप धारण कऽ के लैथ। पूतना महारानी के जे स्वरूप छनि बड़ा भयंकर छनि, 18 किलोमीटर के स्वरूप छनि हुनकर। लेकिन वो महाराज सुंदर रूप बना के एलखिन, ताम केश बंद विद सक्त मल्लिकाम, सुंदर रूप धारण कऽ के एलखिन है। नंद भवन में प्रवेश कऽ के लल्ला जे सूतल रहे पलना में और यशोदा मैया तऽ घरक काज में लागल रहे और ओहि बीच में प्रवेश कऽ के लल्ला के कोरा में उठा लेलखिन। लल्ला के एकांत में जाके दुग्ध पान कराबऽ लगलखिन है। उनका छाती में कालकूट जहर लागल रहनि। भगवान देखलखिन जे पूतना हमर हमरा मारे लए आयल है, तऽ भगवान के दया लगलनि, दूध पी के ओकर उद्धार केलखिन है। जहर पी के भगवान पूतना के वध कऽ देलखिन है। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय।